की खाना हेतै आ की पीना। कथी के डर छै? चल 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 चल, नहीं मारतो न। नहीं खेबै न त भीतर जेबे न करै छै। तो एकना डॉक्टरो और के दुकान नहीं छै। की नाम कहने रे? देखा न दे। अखनी तोरे घर पर जाय छै। रा न जे भेलै से भए गेलै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर 2000 टका भेलो। अरे जब तक जिंदगी छै त ऐस मौत आइ ना काल्हि बना, आइ ना मारबै जटा, काल्हि बना मारबै। एहन युग नहीं होना चाहिए कि सही बात जी साफ साफ। आब कोना जेबै? की नहीं भेटतै? ए भेटतै हो नहीं भेट। चल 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 चल, कथी ले डर डरै छौ? तोरा बाप से हम फरिएबै न। कथी के डर छै? चल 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 चल, नहीं मारतो न। 2 दिन रहली घर पर खेली पीली त आब त 2 दिन में त आब ओहो बुढ़बो अस्थिर भए गेल हेतै। बुझ गेलियै ने? चल देख गे गे चल चल चल, कन्हे तू रहले चल चल न तू तू डर कथी के छौ? चल न तू, हम जाइ छौ न तोरा संग। तोरा डर कथी के छौ? तू एको दिन डर नहीं मान। मारतै हम तोरा पापा के बढ़िया से समझा बुझा देबौ। कथी ल अथी मारतौ तोरा पीटतौ? आ रहले लोग कुछो बजतै, लोग बदमाश की हेतै? के साथी लग गेल कहिए साथी लग गेलियै बियाह रहे। माता पैसा लए के भागली से उ लए के भाग गेल। तू तो बापे टा ने बुझनो छौ जे पैसा लए के भागली कि जेवर लए के भागली। तू तो बापे टा घरे के लोग बुझना है तू। आ आ आ बाहर हार के लोग नहीं ने बुझना है। चल न तू। जंगल झाड़ कतऽ कतऽ हमर बापो न देखने रहे रास्ता। घर में जेबै कोन मुँह लए के जेबै? की कहबै? 2 दिन से खाना नहीं बनल छै घर में, सब कन्ना रोहट उठा देने। 2टा 4टा बेटी रहतियै तऽ बुझतियै जे छै एकेटा फूल चोभी बड़ी जतन से पोसने छलियै। कतऽ तकबै दुनिया में बेटी? हो फूल चोभी गे। चल न तू करे स्पीड में चल, हमरा जेबै फेर ओतऽ से बाजार में हमरा काम छै। अगाड़ी पछाड़ी की करै छी तू के? चल न चल न, एहि ना तोरा डर होइ छौ। चल न तू, टेंशन कथी लै छी तू? नहि छै टेंशन। पछाड़ी हो न, पछाड़ी हो न, ले चल अगाड़ी के। तू कने बेसी अथी करना छी। चल ले चल। हाँ हमारो मन अखन हौल चौल छै। आब नीक नीक कोइ जाइ छै दुनू प्राणी की के छी केना कऽ पूछ। कहलकै ये नहीं माथा जइह, आब कतऽ जेबै? गामे गामे तऽ हे घुमि लेबै आ घरे घरे तऽ नहि देखबै कतऽ गेल। की खाना हेतै आ की पीना हेतै? आइ 2 दिन से हमर बेटी के खाय लए देतै एक मुट्ठी गो बाबू? या मोटके चप्पल एड़ी उठबै वाला कीन देने छलियै, कतऽ गेलै? कोइ पकड़ि लेलकै कि की भेलै कहू? एकरो सब पुछलै। हे हो भाय साहब, हे हो एके चुप रह दे। कते काल भी बुढ़वा शोर करै छै देख कथी कहैत रहल ओकरो बात बुझा दे। हां काका गोर लगै छै। ए नीक रह बाबू। की कहै छै हमरा जा दे के ने हड़बड़ छै की? एगो बाबू एकटा बुढ़बो के बात सुन ले बड़ी। की कहै छी हमरा जेबै आ ओना से घुरबै? अरे टूटि के खसि पड़ल बुढ़वा कहै छै रह न। तू क्या गाड़ी पसारी करै छी के? बुझै छी कि तू नै बुझै छी? खाना गाड़ी जाइ छै खन पानि। हां कह बाबा की भेलो? हर भरोसा नहीं कहना मन होश उड़ि गेल। जेबै आ तुरंते घुरबै, हमरो जाय के छै ने कतौ। कहलियै घर हमर बड़ी दूर छै, आ 3 दिन से भूखे पियासे बौआइ छी। आब हमरो घर एहिना नहि छै तोरा खाना खिएबो। हम तऽ दोसरे गाम के छी। हम नहि खेबै न तऽ भीतर जेबे न करै छै। तऽ एहिना डॉक्टरो और के दुकान नहि छै से नहि कह। तब की भेलो तोरा? एकटा कनकिरबी छै हमर, 10 में पढ़ै छलै। हाँ आधा बुझि गेली फूल चोभी नाम हरा गेल छै। 2 दिन भए गेलै नहि भेटै छै। तू की नाम कहने रही गे? के छियै? की नाम कहने रही? देखा न दे। जाइ छियै नाम कथी ने कहने रही तू गे? कोन नाम? हमरा कथी कहै छै नाम? तोहर नाम की कथी कथी ने कहने रही गे? कुछो रह न, गप करै छियै दैया से। के चीज है हमरो गप कोइ छियै तोरा बते कोन जरूरी छौ बुझै के से? बुझा न दे बाबू, हर दिन बड़ा नहीं हे तेरी गेने। घर में 2 दिन से खाना रह न गे, बुढ़बा कानै छै ओ बात बात बुझा दे न, बुझलियै जेबै रह न। एना कही तब कहै छै जे कथी नाम छौ तोहर से कह न। ओहि दिना की न कहने रही तू ध्यान से उतरि गेलै। फूल चोभी। एगो बाबा रह न काने जी कथी ल एगो हमरा संग में ई लड़की हम होटल न छै त सटल छियो। देखी देखी नहीं आ नहीं यार के तोरा डर कथी कहै छौ? हम छै डर कथी कहै, डर कथी कहै छौ? हम छी चिन्ही त गो, चिन्ही त कत छली तोरे बेटी छौ गो। अरे तोरी ले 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 भेट गेलै। देखिए आब हमरा जाइयो न पड़तै। देखिए एते बूढ़ बाप देखते भीने कानै छौ। कथी ले एहन समस्या के लिए एकरा बुढ़बा के लिए कही त एगो कोनो चीज का कमी नहीं हुआ देली अपना जिंदगी में। देखी अब आबो गोड़ तोड़ ले नहीं की करतो बुढ़बा किछो न करते के चल हम कहि दै छी खाना जी तोरा। ए 2 दिन से हमरे एठना छौ, खाना साना खेलके बढ़िया से तब तोरा घर पर न जाय छलियो, अखनी तोरे घर पर जाय छलियो। एगो कोनो छोट धिया पुता छै एते बुधियार बच्चा है पूरे गांव। हमरा पूरा कहानी था छै। हम बाजार जाइत रहियो, आब ओहि छोड़ो के हम नहीं चिन्है छियो के रहो नहीं रहो। ओहिठिना ई सोझे मंगढ़निया दे उठा के दे पटके एना करे मरे ले जाइ छलो, फांसी लटंग मरे ले जाइ छलो। ओ तो भगवान भरोसा जे हम ओहिठिना पहुंच गेलियै तकरा पकड़लियै गे दे की भेलो की भेलो त एना एना बात। आब टको 2 लाख जेबरो बेगे लए के पार भए गेलै। एक सूप गहना। अच्छा एते गाड़ी मोटर सुनो बाबा हे उ तोरा भए जेतै संपत्ति ककरो खरीदल नहि टका छेबे गेलै, संपत्ति ककरो कहै छौ टका लए के भागि गेलो। के भागि गेलै? के रहो संग मे नहि रहो, उ भागि गेलो। ओकरा हमहूँ ने देखलियै। आ इहो ओहि जाइत रहे तोरा तोहर के डर से। एगे तोहर my तो कहै छौ मुँह रगड़ि के मरि जेतौ बाड़ी मे गे केना। ले बाबू चल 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 ले ले हे नहीं बजिए कतौ। जे जाना हेतै लड़का तड़का देख के बढ़िया घर बर देख के आ डीहो बेचऽ पड़तौ तऽ बेच के तेहन भाज छै। हाँ घर जबा ने सब कुछ एगे तू हमरा ने किया कहली खोलि के रा ने जे भेलै से भए गेलै। ई काने जे जा 2 दिन से नहीं चुप भेलै हमरा घर पर से बुझाइ छ तू। 2 दिन से नहीं चुप भेलै। चल बाप खाना खा लिया तू कहे एना ना नहीं खेलिए। कल रहो न पाबनि सिरुआ पाबनि रहे, बड़ी झोरी दही एकदम माछ मस सही। चल वो छौड़ा के घर देखा सार के सब कोट उठा के देखे तू के तू ई देखे तो हम देखने नै छियै त ओकरा हम चिन्हबे न करै छियै त के देखे तो तोरा घर त कोई ई देखनो उ चिन्है छलै त आब उ कतऽ गेलै नै गेलै उ बात छोड़ नहीं देखना छी वएह घर ओहो न देखनो छै। आइ काल्हि तू युग में विश्वास कथी ल के लै छी गे बाबा? जे भेलै से भए गेलै। हम नहीं करबी ककरो आब किछो न करतै। घर लए जो बढ़िया से छै से समझा बुझा के कोना करबी यदि तब केना करबी बुझै छी पहिने हैं रने मने तोड़ न पड़ै छै। ले ले जो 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 चल एकरा मैं के पानि चढ़बा पड़तै खत्म छै बेहोश छै। उ तऽ हेतै न पानि चढ़ाबी मारबी ना नहीं मारतो हम नहीं मारबी गो बाबा नहीं मारा हेतै गो। लाठी लागे लाठी लागे बूढ़ छै त लाठी नहीं लेतै लाठी लागे गेल छै जो नहीं सब दिन से लाठी लागे चल जो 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 दे बेसी जरूरी पड़तो त आबिह जा है ना हमरा तू एकदम सही इज्जत प्रतिष्ठा निक से डुबा देली गे फूल छवि। हम कभी आप कान में दमू जाके उन मर जेबो जाके न मरेगो तू my के मुंह देख लिया एक बेर चल ना। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसंद करैया, हमर वीडियो देखैया और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।